स्वागत है अहाँ सबके हमर ई ब्लॉगमे। तऽ काल्हिखना होली छी और आइ छोटका होली छी, सएह ने यै? होलिका दहन छियै। तऽ आइ होलिका दहन सेहो हेतै, तऽ गाम सबमे एतौ होइत हेतै। आ बाँकी पहिलुक बेर एहि एरियामे छियै, तऽ कतऽ होइ छै, की होइ छै, आइडिया नहि छै। बाँकी गाममे तऽ होलिका दहन, गाममे रहै छलियै तऽ होलिका दहन होइ छलै हँ चौबटियापर। तऽ अखन जे छै से रंजना, होली छियै काल्हिखना, तऽ ओहिसँ पहिले आइ किछु बना रहल छथि खायवला। आओर हमरा अखन नोत यऽ, तऽ अखन तुरन्त हम नहेलहुँ हँ आओर जा रहल छी नोत खाय लए। तऽ फिलहाल अहाँ सबके देखबै छी कि रंजना आइ की बनेलथि हँ। तऽ जेनाकि देख रहल छी अहाँ सब, रंजना बैसल छथि। रंजना, की बना रहल छी? आँय? गुजिया। तऽ रंजना बना रहल छथि गुजिया। तऽ गुजियाके लेल मैदा पूरा सानि लेने छथिन, देख रहल छी अहाँसभ। आओर इम्हर अहाँके खोआ बनेने छथिन। खोआ जे होइ छै से अपनेसँ दूधके, दूध अनने छलखिन हेँ आओर ओकरे अहाँके खोआ बनेलखिन अपनेसँ। आओर आब बेल रहल छथि आ धीरे धीरे ई सभटा बना लेतथि। आ सङ्गे रंजना नमकीन सेहो बनेने छलथि हँ आइ सुबहेमे भोरे 8 बजे। तऽ अहाँके फिलहाल देखा रहल छी, ऋषु बाबूके देलखिन खाइ लए, तऽ ऋषु बाबू कनि खेलथि आ कनि मनि छोड़ि देलथि। बाँकी आओर डब्बा सबमे भरिकऽ रखने छथि। तऽ आब हम फिलहाल नोत खाइ लए जा रहल छी। नोत खा कऽ जहन आयब तऽ नमकीन केहन बनेलथि सेहो देखायब। आब ऋषु बाबू हमर पप्पा पप्पा कहि रहल यऽ, की बात छै से कनि पूछल यऽ। की भेल बेटा अहाँके? पेंसिल चाहिए? तऽ ऋषु हमर पढ़ि कऽ अबै छै, आयत आ किछो खायत आ पढ़ै लए बैस रहत। अच्छा, डॉक्टर बनेगी, इसीलिए पढ़ती है। अच्छा, ठीक है। क्या क्या चाहिए अभी बताओ? मुझे ना, मुझे पिचकारी चाहिए। पिचकारी तो अभी लेके दिया था ना आपको। अरे, वो चट्टा नहीं है। अच्छा, दूसरा और लेके दूँ? ठीक है, अखन पढ़ो। हाँ, ठीक है, लेके आऊँगा अभी। ये आएगा ना तो ना ना पिचकारी ना खरीदेंगे। अच्छा, ठीक है, पढ़ू, अहाँ पढ़ू। सबटा होमवर्क कऽ लिअ, जे टीचर देने छथि होमवर्क कऽ लिअ, ठीक छै? और पेंसिल तो दे दो। अच्छा, पेंसिल दे दे रहा हूँ। आ रंजना गेल छलै दूध लै लए, तऽ सुबहमे देखै छियै ऋषु बाबू लए अहाँके कलर सब सेहो अनलखिन हँ, मतलब अपनो सब लए कलर छै। आ ऋषु कहैया ले ई बंदूक वाला कलर जे छै से छै, बलून छै। हँ, पिचकारी छियै। कलर सब सेहो छै, बलून सब सेहो छै। तीन कलर के छै, गुलाबी, हरियर, पीला। हँ, अरे आ ऋषु बाबूके ई जे छै से अहाँके दबायले नहि होइ छै। बैलूनो छै। तऽ कहलियै एकटा आओर कनि स्मूथ जे आरामसँ भऽ जेतै, ओ वला अनबै, तऽ ओ वला आनि कऽ एकरा देबै। ई हम यूज कऽ लेबै। हँ, तऽ ई अहाँ यूज कऽ लेब। तऽ चलू, हमरा जे नोत अइ तऽ कनि हमरा बाकी जे लेट भऽ गेल। बाकी जे चीज सब नहि अनने छथिन, जेना होइ छै पक्का कलर, एक दू पैकेट लऽ लेबै। तऽ चलू, आब हमरा जे छै से नोत खा कऽ अबै छी, फेर अहाँ सबसँ मिलै छी। तऽ हम पहुँच गेल छी नोत खाइ लए। तऽ देख रहल छी कि खाना लागि गेल छै। दालि छै, भात छै, ओहिके बाद कदीमाके भूजल छै, पापड़ छै आओर अल्लू कटहर परवल सबके डालना टाइपके जे होइ छै से छै, बैगन अदौरी छै आ सङ्गे खीरा छै आओर ओहिके बाद दही सब से आइ हेतै। छी होलिका दहन आओर आइ हम बनेलहुँ हेँ। आइ बृहस्पति सेहो छी आओर होली तऽ ओना 2 दिन देखा रहल छै, 14, 15, मगर काल्हि सभ बनेतनि, सभ बनेतनि कहै छै, सभ काल्हि मनेथिन होली। तऽ होली स्पेशल हम गुजिया बनेलहुँ हँ आओर एतऽ नमकीन सेहो बनेलहुँ हेँ, जे मतलब एतऽ दिल्लीमे नमकपारा सेहो कहै छै एकरा, अपना तरफ तऽ निमकी कहै छै एकरा। तऽ निमकी सेहो बनेलहुँ हँ। तऽ आओर गुलाब जामुन सेहो हम बनेबै, ओहि दुआरे भगवानके प्रसादी चढ़बै दुआरे हम गुलाब जामुन सेहो बनेबै। ओहि दुआरे बनेबै गुलाब जामुन किएकि हम राशन जे अनने रहौँ, ओहिमे पैकेट अनने रहौँ, तऽ सोचलियै बाहरसँ जे आनब ताहिसँ नीक हम घरेपर बना लेब गुलाब जामुन। ओना हमरा अबैए बनबल गुलाब जामुन, आओर मिठाइ सब तऽ नहि ओतेक अबैए। आओर आइ काल्हि तऽ यूट्यूबपर इन्सान सब किछु पॉसिबल छै इन्सानके बनेनाइ रिसू, तऽ सब किछु पॉसिबल छै, चाहे ओ किछो बनेनाइ चाहै। तऽ हम फिलहाल आइ बनेलहुँ होलिका दहनके दिन गुजिया आओर निमकी। आओर अगर टाइम बचतै तऽ, टाइम बचतै की, हम सोचलियै आइए बना लेब गुलाब जामुन, किएकि काल्हि फेर उएह मालपुआ सेवइ जे सब होइ छै, बहुत किछु होइ छै खाइके, तऽ कोनो एता नहि छै, इन्सान जतेक रहए ओतेक खा सकै छी। तऽ फिलहाल एखन बाजि गेलै 12:30, तऽ हम 8 बजेसँ ईसभ शुरू कऽ देने रहौँ। निमकियो मतलब बनैमे काफी टाइम लगै छै। ओकरा गूँधू, फेर ओकरा लोइ बनाउ, तकर बाद ओकरा काटू, तहन फेर ओकरा छानू, बहुत ज्यादा प्रोसेस होइ छै। तऽ फिलहाल हमर गुजिया आओर नमकीन बनि कऽ अछि रेडी। खैर, हम अखने एलहुँ हँ आओर जेनाकि रंजना जे गुजिया छै से बना लेने छलथि हँ, तऽ एकटा हम एलहुँ हँ तऽ हमरा पेट तऽ बहुत भरल छलै, लेकिन एकटा कहलथि टेस्ट करियौ। तऽ रिसू टेस्ट हमर केने छलथि, उएहमे सँ हमरो टेस्ट करबेलथि। तऽ गुजिया बहुत बढ़िआँ बनल छलै हँ आओर सुबहमे कनि नमकीन से हम टेस्ट केने छलियै तऽ नमकीनो बढ़िआँ छलै हँ। तऽ आओर नोतोमे बहुत बढ़िआँ खाना पीना बनल छलए, जतऽ नोत छलए हँ सबकिछु, जेकि अहाँके हम देखेबे केलहुँ। आओर फिलहाल रंजना हमर की करै छथि से अहाँ सबके देखबै छी। तऽ रंजना एखन छथि तऽ बर्तन सब धोइ रहल छथि, अहाँके भगवानके पूजा पाठवला जे बर्तन सब होइ छै से। तऽ रंजनाके आइ छियनि अहाँके बृहस्पतिके व्रत, तऽ व्रत छियनि तऽ आब ई सबकिछु बर्तन सब जे भगवानवला होइ छै ओ सब धोइ धाइ कऽ फेर स्नान करता, फेर ओहिके बाद पूजा पाठ करथिन। आओर फिलहाल हम हमर काज शुरू भऽ गेल यऽ ऑफिसके, एतेक देरी कनि लेट भऽ गेल छलै हँ तऽ शुरू भऽ गेलै हँ। आओर काल्हि खना होली छी तऽ अहाँ सबके एडवांसमे फिलहाल हैप्पी होली। आओर सबगोटे बढ़िआँसँ एकदम होली जे जतऽ छी एकदम बढ़िआँसँ एकदम खूब धूम धड़ धूम धड़ाकाके सङ्गे मनाउ बढ़िआँ जकाँ से। तऽ चलू आब अहाँ सबके मिलब हम अगिला होलीवला ब्लॉगके सङ्गे। काल्हि खना जे भी होलीमे खाना पीना सब बनतै, जे सब हेतै सबकिछु अहाँ सबके देखायब। तऽ अहाँ सबके अगर हमर ब्लॉग ई नीक लागल हुए या फेर हमर चैनलपर जे ब्लॉग सब अबै छै नीक लगैत हुए तऽ अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करियौ, वीडियोके ज्यादासँ ज्यादा लाइक आओर शेयर करू। तऽ चलू आब हमसब मिलब अहाँ सबसँ अगिला ब्लॉगमे।